हम महालक्ष्मी मिश्रा सब मिथिलावासीके स्वागत करै छी आओर जतेक मधुश्रावणी पूजै वाली नवविवाहिता छथि हुनका सबके बहुत सारा शुभकामनाएं आओर जे कथा सुनै लए अहाँ सब बैसब तऽ हाथमे मोटरी लए कऽ सबसँ पहिने पाँचोटा बीनी सुनब जे हम पहिनेके वीडियोमे बता चुकल छी आओर आइ हम तेसर दिनक कथा कहै लए जा रहल छी तऽ अहाँ सब ध्यानसँ सुनू आओर आइ जे छै पृथ्वीके जन्म आओर समुद्र मन्थनके कथा हेतै तऽ अहाँ सब ध्यानसँ सुनू। ब्रह्मा, विष्णु आ आनो देवता सब एक दिन सभा कय विचार केलनि जे संसार मे पाप ततेक पसरि गेल अछि जे पृथ्वी भागि कऽ पाताल चलि गेल छथि। हुनका कोनो तरहें ऊपर आनक चाही, तखनहि संसार बचि सकैत छथि। सब मिल पाताल गेला और पृथ्वी सँ प्रार्थना कयल ऊपर अयबाक लेल। पृथ्वी कहलथिन, लोक हमरा ऊपर रहैत अछि आ हमरे ऊपर मल-मूत्र त्याग करैत अछि। एहि सँ हमर अपमान होइत अछि जे हमरा सहल नहि जाइ अछि। देवता लोकनि कहलखिन, अहाँ एकर चिन्ता नहि करू। जे अहाँक ऊपर मल-मूत्र करता आ ओकरा देख लेत तकरा स्वयं ओकरा पाप होयतैक। जे अहाँ सँ बिना क्षमा माँगने अहाँक ऊपर पैर रोपत सेहो पापक भागी होयतै। देवता लोकनि अनुनय विनय पर जखन पृथ्वी ऊपर एली तखन डगमगाइत छली। तखन विष्णु काछुक रूप धारण कय अपन पीठ पर हुनका राखि लेलनि। समुद्र मंथन। देवता लोकनि सुमेर पर्वत पर समुद्र मंथनक विचार विमर्श लेल एक ठाँ भेलाह। विष्णुक विचार भेल जे ई कार्य देव दानव सब मिल कऽ करथि। हुनके विचार सँ बाँसुकी नाग बजाओल गेला। ओ मंदराचल पर्वत मे अपन देह केँ लटपटाय ओकरा उखाड़ि समुद्रक कात लऽ आनलल। ओ समुद्र मंथन सँ प्राप्त अमृत मे हिस्सा भेटबाक लोभे मंथनक कष्ट सहबा लेल प्रस्तुत भेला। आब प्रश्न उठल जे एतेक भारी मंदार यदि समुद्र मे खसाओल जाय त ओ डूबि जायत, तें कोनो आधार होबाक चाही जाहि पर राखि क मंथन कयल जाय। ई भार देवता और दानव के आग्रह केला पर कूर्मराज कच्छप गछि लेलनि। मंदराचल के मथनी बनाओल गेल आ बासुकी नाग के ओकरा रस्सी। समुद्र मंथन आरम्भ भेल। नागक फोक दिशा दानव सब पकड़लनि और पूछ दिशा देवतागण। समुद्र मंथन सँ समुद्रक जीव जन्तु सब पीसय लागल आ मंदारक ऊपर के गाछ सब आपसी रगड़ सँ टूटि फूटि खसय लागल। ओहि रगड़न सँ पर्वत पर आगि लागि गेल। आगि लागि गेल तऽ ओहि परहक जड़ी-बूटी, सोना, चाँदी, मूँगा, मोती आदि जरि कऽ भस्म भऽ गेलैक। देवता देव-दानवकेँ गर्मीसँ व्याकुल देखि इन्द्र वर्षा करय लगला। वर्षासँ अमृतमय सब भस्म धोखरि-धोखरि समुद्रसँ खसय लागल। एहिसँ समुद्रक नोनगर पानि होइत यऽ। नोनगर पानि दूध भऽ गेल आओर अधिक काल तक मथलासँ घी भऽ गेल। एहि प्रकार आरो अधिक काल तक मथला समुद्रसँ लक्ष्मी, सुरा, मन्दिरा, उज्ज्वेश्रवाह घोड़ा निकलल जे चन्द्रमा लोकनि हथिया लेलनि। तत्पश्चाताप अमृत लेना धन्वन्तरि प्रगट भेली। तखन विष निकलल। ओकर थाहसँ देव दानव सब मूर्छित होबय लागल। तहन हाहाकार मचि गेल। अन्तमे विष्णुक निहोरासँ महादेव सभटा विषकेँ घोंटि गेलाह। ओहि शीघ्रहि बेहोश भऽ गेलाह। तखन गौरीक निहोरा मिनती पर विषहाराक संग बहुत रास साँप, बिढ़नी, चूटी आदि जा कऽ महादेवक शरीरसँ विष निकाललक। तेँ ओहिसँ पहिने महादेव कहने रहथिन गौरीके कि ई साँप जे छै से अहाँके मारैके काबिल नहि छै, अहाँ नहि मारियौ, ई अहाँके कहियो ने कहियो काज देत। तऽ एहि कालमे ओ साँप जे छथिन ओ काज देलखिन रहए आ अन्तमे महादेवक अनुरोध पर कंठमे अनेक विषधर छोड़ि देलक जाहिसँ हुनक कंठ कारी भऽ गेल। ताहिसँ ओ नीलकंठ कहाबय लगला। अमृत लेल देवता आ दानवमे झगड़ा होमय लागल। दानव सभक कहब छल जे समुद्रसँ बहरायल सभ वस्तु तँ देवता सभ लऽ लेलनि, किन्तु जाहि अमृत लेल सभ एतेक परिश्रम केने छलाह ताहिमे हुनको सभकेँ हिस्सा भेटबाक चाही। देवता सभकेँ ई डर छल जे बिना अमृत पीनहि दानव सभ बहुत बलिष्ठ छल आओर कैक बेर देवता सभकेँ परास्त कऽ स्वर्गसँ भगा देने छल। यदि ओ सभ अमृत पी लेत तहन तँ अमृत भऽ जायत आओर सदिखन हुनका सभकेँ दबौने रहत। ई सोचि भगवान विष्णु मोहिनी रूप धारण कऽ दानव सभकेँ मोहबाक लेल हुनका सभक आगू ठाढ़ भऽ गेलाह। दैत्य मोहिनी स्त्रीसँ मोहित भऽ गेलाह। अमृत उठाय हुनका हाथमे राखि कऽ अस्त्र-शस्त्र लऽ देवता लोकनिसँ युद्ध करय दौड़ल। तावत भगवान नारायण देवता सभकेँ अमृत पिया देलनि। देवते लोकनि रूप धय राहु नामक दैत्य सेहो अमृत पीबय लागल। किन्तु चन्द्रमा और सूर्य ओकरा चीन्ह गेला और भगवान विष्णु केँ कह देलनि, यावत ओकरा कंठ मे अमृत जाय तावत विष्णु अपन चक्र सँ ओकर गर्दनि काटि देलनि। अमृतक स्पर्श भेलाक कारणे ओ मरि नहि सकल, किन्तु दुइ भागमे विभक्त भऽ मुण्ड राहु और धड़ केतु कहलौलक। ताहि सँ ओ सूर्य और चन्द्रमाक शत्रु भऽ गेल। तेँ एखनहुँ धरि ओ कहियो-कहियो अमावस्या मे सूर्य केँ और पूर्णिमा मे चन्द्रमा केँ गीड़ि लैत अछि, जाहि सँ सूर्यग्रहण और चन्द्रग्रहण होइत अछि। जे ओकर धड़ काटल छैक तेँ सूर्य-चन्द्रमा फेर बाहर भऽ जाइत छथि। देवतागणकेँ अमृत पियौलाक पश्चाताप भगवान विष्णु अस्त्र-शस्त्र लय दानव सभसँ घमासान युद्ध कऽ ओकरा सभकेँ मारि-काटि पाताल भगा देलनि। बचल अमृत इन्द्रकेँ सुपुर्द कऽ देलनि। ओ विश्वकर्माकेँ ओकर रखबारीक भार दऽ देलनि। समुद्र मंथनमे बाँसुकी नाग रस्सीक कार्य केने छलाह। हुनका देवता लोकनि सँ वरदान भेटल जे हुनका माइक श्राप नहि लगतनि आ ओ सपरिवार जन्माजय महाराजक यज्ञ मे नहि जरताह। हुनकर भागिन आस्तिक मुनि हुनके रक्षा करथिन। ई रहए तेसर दिन के कथा जे अखन हम बतेने छलहुँ। तऽ अहाँ सब फेर ई कथा समाप्त भेला के बाद मे एक बेर पुनः बिनी कऽ सुनि लेब आओर तकर बाद गौरी विषहारा सबके सबके पूजा कए कऽ भगवतीके प्रणाम करब। फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।